बाप रे बाप रे बाप, उ छोरा हमरा हाँक मारि लेलकै। हौ बा, कहू की सेवा करो बुच्ची? हाँ, दरोगा साहेब, हमरा बहन के फटाफट एगो पेटीकोट लिखू तो। पेटीकोट नहीं, रिपोर्ट बोला जाता है, रिपोर्ट रिपोर्ट। हाँ हाँ, रिपोर्ट रिपोर्ट लिखू तो, रिपोर्ट लिखू तो। Wow, so nice. बाप रे बाप रे बाप, उ छोरा हमरा हाँक मारि लेलकै। हौ बा, आय रे भोगिया, तू हमरा आँखि मारली, तनको लाज नहि लागलो? दोस्त चल, एकर बदला हम लेबै। हाँ हाँ, लाइए। ई लकवा वाला हमरा ढेला लए के मारलकै। आय रे मुझौसा, तू ढेला किया फेकली? चल, तोरा बाप नीचा ले जाइ छी, चल। चल ताय, एहन तोहर बाप छियौ। बाप रे बाप, बड़ा कम सीन माल छै। आइ हमरो मन करैया गंगा नहेलहुँ। ए, हट। कहू की सेवा करो बुच्ची? हमर सेवा की करबै? अहाँ अपना बेटाके सेवा करियौ ने। की केलक बेटा? की ई एक तऽ ढेपा फेंक देलक तऽ एक तऽ आँखि मारि लेलक। वाह बेटा वाह, आय हमर बेटा कहाय लायक भए गेलै। बेटा ले, आय हम तो अब तोरा हम आय अपन लाइसेंस दे दै छी। ले बेटा ले, यस कर, यस यस कर बेटा। वाह बेटा वाह, चाबस बेटा चाबस। ई दुश्मनी अहाँके बहुत भारी पड़ि जायत, देख लेबै अहाँ। भैया, ओ नहि छौ मनसुखा के बेटा? की भेलो, की भेलो गे? ओ एगो ढप्पा फेंक देलको आ एगो आँखि मारि लेलको। ओ सार के एते हिम्मत! चल तऽ थाना पर केस करै छियै। आइ ओहि सार के मौका देखा दै छियै। हाँ, दरोगा साहेब, हमरा बहन के फटाफट एगो पेटीकोट लिखू तो। पेटीकोट नहीं, रिपोर्ट बोला जाता है, रिपोर्ट रिपोर्ट। हाँ हाँ, रिपोर्ट रिपोर्ट लिखू तो, रिपोर्ट लिखू तो। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ, क्या हुआ था, बताओ। ओ सार मनसुखा के बेटा एगो एकरा आँखि मारलकै, एगो ढप्पा मारलकै हन। अच्छा अच्छा, एक मिनट, एक मिनट। हवलदार, इधर आओ। जी सर। तुम जाओ और दोनों पार्टी को लेकर आओ। जी सर। साला, तोरा सबके पंचायत पर फैसला नहीं करके यहाँ थाना पर एली, थाना पर। दरोगा साहेब, दुनू पार्टी के साला के जेल में डालू तो साला तुम। आबू आबू, मुखिया जी, इधर आबू। शांति रहियो अहाँ, शांति रहियो, सब काम हेतै। बैठू अहाँ, बैठू, सब काम हेतै, आराम से बैठू। हवलदार, ठंडा लेके आओ, ठंडा लेके आओ। अगे, की की केलो तोरा ई दुनू के? बाप रे बाप रे मुखिया जी, दुनू छोरा हमरा बर्बाद कए देलक। केना? एगो ढेला फेंकलक, एगो आँखि मारि लेलक। मुखिया जी, ई अहाँ कोनो बाजै के तरीका भेल? दरोगा साहेब, सुनै छियै? साला, गाँड़ में एते गोली मारबो कि एक से अनेक छेद भए जेतौ। बहिन के देखै छी, केहन ड्रेस पिन्हने छौ। नहि छौ तऽ हमर वर्दी ले। एहन ड्रेस पिन्हतौ तऽ बवाल नहि हेतौ? बवाल हेतौ तऽ भी थाना पर केस बोलै ले। हम की करिए दरोगा साहेब? मुखिया जी, अहें कुछ बतैयौ एकरा। एकरा दुनू के बियाह करबाबू, ठीक छै? एकरा गार्जियन से 1-1 लाख रुपया जुर्माना करू आ दुनू सार के जेल में डालू। मुखिया जी, बीच में हम एकरा से बियाह नहीं करबै। हे गे, क्या लेन बिहा, बहुत पैसा वाला हिये। मुखिया जी, हमरा मंजूर छै। करबाबू, एकरा अंदर करू और दुनू के बियाह करबाबू। हवलदार जी सर। दोनों को मारते जाओ और थाना में बंद करो। चलो अंदर, साले बदमाशी करता है। चलो साले, आज तुमको राम पेलावन से भेंट कराते हैं। देखलिए भाई, जाइ छी की कतऽ, अहाँ सब अपना अपना चिल्लर के सम्हारि के रखो। जाइ छियै कतौ, अगर हमरा चैनल पर नया आबै तऽ फॉलो कइने जाउ। लाइको कइने जेबै। तनी कमेंट में बता देबै कैसन लागलै अहाँ सबके वीडियो। हयो दरोगा साहेब, सुनियौ ने। हाँ। एकर दुनू के बियाह जे करबेबै से कैमरा के लिए एगो प्रशांत स्टूडियो छै काले में। अच्छा। हाँ, तऽ हुनकर मोबाइल नंबर हम अहाँके दए दै छी। हाँ। आ अहूँ सबके स्क्रीन पर दए दै छी मोबाइल नंबर, अहूँ सबके जरूरत पड़तै तऽ लए सकै छियै। जेहन क्वालिटी बनबेबै तेहन क्वालिटी मे बनेथिन, बुझलियै? मंगाबू प्रशांत स्टूडियो के और एकरा दुनू के धूमधाम से शादी करबाबू। हाँ हाँ, धूमधाम से, ठीके छै।